यार गाना देखियौ यार, कते रास पहिरने छै लड़का वाला। लागै छै जे बड्ड धनिक छै। बरियाती के खर्चो केलकै, गहनो देलकै। हाँ ये धनिक घर के लड़का छै, तैं ने फसेलकै, तैं ने कहै छलै बियाह नहि करब, नहि तऽ फांसी पर लटकि जायब। हाय रे बाबा। आइ-काल्हिके छौड़ी सब धनिके लड़का के फंसा लै छै की। ए, दुनू गोटा बात करै छै ये स्टेज पर हंसि हंसि कऽ। ये देखियौ ये, बाप रे बाप, ये देखियौ तऽ कनी, स्टेज पर मे से बाप भाय पित्ती के सबके नीचा उतारि के केना हाथ में हाथ पकड़ के फोटो घिचबै छै, गोद सब दै छै। देखियौ तऽ कनी। आ, देखियौ ये, देखियौ गला मिलै छै ये केना लड़का सामने ये। जा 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 जा, कत्ता कत्ता ई सब तऽ नाच करै छै यार। बाप रे बाप, देखल नहि जाइए ये। नटुआ सब के नहि बुझल है जे अपने नचनिया बनि बनि के स्टेज पर मे नाचै छै। बाप रे, आइ काल्हि के जमाना ये। एकटा चीज गौर केलियै? ई लहंगा और शेरवानी दुनू के डिजाइन सेम नहि लागैया? लागै नहि ये एकेटा कपड़ा काटि के दुनू के लहंगा और शेरवानी बनल छै? ठीके कहै छियै, ये सबटा पहिले से फिक्स छलै। चलू चलू, खाना खा के घर जाइ छी, नहि तऽ खानो घटि जेतै। चलू चलू, हमरा नहि देखल जाय ई सब करे हमरा सबके की। चलू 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 चलू, नहि तऽ अपने धिया पुता सब देखत तऽ कहत हमहूँ एहिना करब। हँ हँ हँ, छोड़ू छोड़ू, जा दियौ, छोड़ू, हमरा सबके की। चलू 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 चलू, हम तऽ जाइ छी, नहि तऽ खाना घटि जायत। चलू ने रे।